सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, आइ हम कहब दसम दिनक कथा। दसम दिनक कथामे अछि कार्तिकक जन्म आ गणेशक जन्म। तऽ आउ सुनू कार्तिकक जन्म। एक समय महादेव गौरीक संग सहवासक इच्छासँ निर्जन वनमे गेलाह। ओतय सुगन्धित झाड़ीमे एतेक लीन भऽ गेलाह जे सभ दुनियादारी बिसरि गेलाह। देवतागण चिन्तित भए ओ सभ ब्रह्मा ओतय जा महादेवक सभ कथा सुनौलनि। सभ मिलि कऽ उपाय सोचय लगलाह। हुनका सभकेँ किछु नहि फुरेलनि तऽ ओ सभ मिलि कऽ बोनमे जाय हल्ला करय लगलाह। हल्लासँ महादेवक ध्यान टुटलनि आ महादेवक अंश पृथ्वी पर खसि पड़लनि। से देखि गौरी बहुत दुखी आ क्रोधित भेली। महादेवक अंशकेँ पृथ्वी सहन नहि कऽ सकली। ओ अंश आगिमे फेक देलनि। आगि सेहो भारकेँ नहि सहि सकला। ओ ओकरा सरपत वनमे फेक देलनि। सरपत वन जा कए ओ अंश छओ मुँहवला एकटा बच्चा भऽ गेल। ओहि बाटे कृतिका सभ जाइ छलि। ओ सभ कनैत बच्चाकेँ उठा लेलनि। अपन-अपन दूध पिआय ओहि बच्चाकेँ ओ सभ पोसलनि। पैघ भेलापर बच्चाकेँ सभ तरहक शिक्षा-दीक्षा देलनि। बच्चाकेँ पोसनिहारि कृतिका सभ छलि। तेँ हेतु ओहि बच्चाक नाम कार्तिकेय पड़ल। गणेश जीक जन्मक बाद जखन गौरी शंकरकेँ पता लगलनि जे कार्तिकेयक जन्म भेल छनि तँ कार्तिकेयकेँ बजा लेलनि। देवता लोकनि हुनका अभिषेक कयल आ अपन सेनापति कार्तिकेयकेँ बनाओल। कार्तिकेय तारकासुरकेँ मारल आ इन्द्रकेँ राज्य सुरक्षित कऽ वापस कऽ देलनि। एहि तरहेँ भेल कार्तिकक जन्म। आब गणेशक जन्म। कार्तिकक जन्मसँ पहिने महादेव आ गौरीकेँ देवता लोकनि उपद्रवसँ बहुत तंग कऽ देलनि। ताहिसँ गौरी बहुत दुखी भेलीह आ ओ चिड़चिड़ाहि भऽ गेलीह। ओ सतत रुष्ट रहैत छलीह। कार्तिकेयक जन्म तावत भऽ गेल छलनि, किन्तु हुनका लोकनिकेँ एकर खबरि नहि छलनि। महादेव गौरीकेँ प्रसन्न करबाक लेल बहुत चेष्टा कयलनि, किन्तु ओ प्रसन्न नहि भेलीह। महादेवकेँ एकर लेल बड़ चिन्ता भेलनि। ओ एक दिन गौरीसँ पुछलनि जे अहाँ एना किएक करैत छी? अहाँ कोना प्रसन्न रहब से हमरा स्पष्ट कहू। ओ कहलनि, अहाँ अन्तर्यामी छी। अहाँ सभक मोनक बात बुझि जाइत छिऐक, तखन हमर मोनक बात अहाँ नहि बुझैत छी से हमरा कोना विश्वास हैत? मूर्ख पतिकेँ स्त्री सभ सभ बात कहैत छै। किन्तु हे स्वामी, अहाँ तँ अन्तर्यामी छी। हम अहाँकेँ कहब तखन अहाँ बुझबै। यदि अपने हमरा पूछल तहन हम अपनेक आज्ञाकेँ कोना टारब? जरूर मानब। स्त्रीगणक लेल संसारमे सभसँ पैघ सुख नीक पुरुषक संग होइत छैक। ओहि संगमे हमरा बाधा भऽ गेल तेँ हम बड्ड दुखी भऽ गेलहुँ। स्त्री जातिक लेल एहिसँ बड़का दुख कोनो नहि होइत छै। दिनानुदिन ओ खिन्न आओर झक्खी स्वभाव भऽ परेशान रहऽ लगली। गौरी कहलनि, हम निःसंतान छी तेँ हमरा बड्ड दुख होइत अछि। जकर पति स्वयं त्रिलोकीनाथ तकरा एकटा बेटा नहि, जाहि स्त्रीकेँ बेटा नहि तकर जीवन व्यर्थ थिक। तपस्या, योग, दान इत्यादि कर्म आन जन्ममे काज दैत छै, मुदा नीक बेटा एहि लोक आ परलोक सभ ठाम सुख दैत छै। हे प्राणनाथ, अहाँ सर्वोपरि सर्वज्ञ छी। हम आब कोन उपाय करू? कृपया हमरा अपने मार्गदर्शन करू। पार्वतीक बात सुनि महादेव कहलनि, हे प्रिय, निराश नहि होउ। सभ बातक उपाय छै। माघ सुदी त्रयोदशीसँ सुपुष्य नामक विष्णुक व्रत आरम्भ होइत छनि आ से भरि साल तक चलैत अछि। एहि व्रतमे बहुत खर्च आ कष्ट होइत छै, मुदा तुरन्त फल देनिहार एहन दोसर कोनो व्रत नहि छै। अहाँ चिन्ता त्यागि प्रसन्न भऽ एहि व्रतकेँ करू आर अहाँके एहिमे जे चीजक प्रयोजन अछि से सभ हम अहाँके उपस्थित कऽ देब। गौरी प्रसन्न भए अगिला माघसँ सुपुष्यक व्रत आरम्भ कऽ सविधि समाप्त केलनि। व्रत समाप्त कय गौरी महादेवक संग कैलाशक एक सुन्दर निर्जन स्थानमे सुख-विलास करय लगलीह। जखन महादेवकेँ अंश रखबाक समय भेलनि तखन विष्णु बूढ़ तपस्वी ब्राह्मणक रूप ओतय गेला आ हाक पाड़ल, हे परमपिता महादेव, जगन्माता गौरी, अहाँ लोकनि कतऽ छी? हम भूखे मरि रहल छी। हमरा किछु खुआउ आ हमर प्राणक रक्षा करू। हे माँ, हे पिता कऽ कऽ ओ कानऽ लगलथि। भूखल ब्राह्मणक आवाज सुनि दुनू गोटे धड़फड़ा कऽ दौड़ली। एहि बीचमे महादेवक अंश पलंग पर खसि पड़लनि। गौरी महादेव ब्राह्मणक आदर सत्कारमे लागि गेलाह। हुनका पुछि-पुछि कऽ भोजन कराबय लगलाह। एकाएक ब्राह्मण अन्तर्ध्यान भऽ गेलाह। ओहि समयमे आकाशवाणी भेल, अहाँक व्रतक फल पलंग पर खेला रहल छथि। जाउ, पुत्रकेँ देखि हृदय जुड़ाउ, जीवन सफल करू। आकाशवाणी सुनि गौरी दौड़ली। देखैत छथि जे एकटा सुन्दर बच्चा पलंग पर खेला रहल अछि आ अपन अंगूठा चोभि रहल अछि। दुनू गोटेकेँ असीम आनन्द भेलनि। कैलाश नगर महा उत्सव मनाओल गेल। देवता लोकनि आबि बच्चाकेँ आशीर्वाद देल। हिमालय सेहो सपरिवार अयलाह। बच्चाक नाम गणेश राखल गेल। एहि उत्सवमे शनिदेव सेहो आयल छलाह। गौरीक आग्रह कयला पर ओ बच्चाकेँ आक्षेपे देखल। लगले गणेशक गरदनि कटि गेलनि। भगवान विष्णु तुरन्त एक विशिष्ट हाथीक गरदनि काटि गणेशक धड़मे जोड़ि देल आ अमृत छीटि कऽ हुनका जियाओल। ओहि दिनसँ गणेशक मुँह हाथीक मुँह सन छनि। एहि उत्सवमे गौरी आ महादेवकेँ देवता लोकनिसँ पता लगलनि जे हुनकर प्रथम सन्तान कार्तिकेयक जन्म भए गेल छनि। ओ कृतिका लोकनिक संरक्षणमे छथि। आब हम सुनबै छी गौरीके किछु दन्त कथा। तऽ आउ सुनू गौरीके दन्त कथा सब की सब छनि। बेटी जमाके विदा कऽ मैना किछु दिनक बाद विदाइक भार पठौलनि। जिज्ञासामे दही, केरा, खाजा, लड्डू, चूड़ा, ठकुआ, मालपुआ इत्यादि। महादेवके एतय वस्तु रखबाक ने जगहे छलनि आ ने घरमे केओ खेनिहारे छलनि। खूब लोक सभकेँ बजाय खुऔलनि। कतबो बेनो तिहार बाँटल किन्तु वस्तु सभ सधबे नहि करनि। भारसँ घर आङन गन्हाय लगलनि। भारक वस्तु कोना सधत तकर उपाय सोचऽ लगलाह। एक गोटा कहलखिन जे यदि भरछुलाहि औरत केओ धुरखुर धऽ ठाढ़ हेती तऽ भण्डार सधि सकैत अछि। खोज पुछारी केला पर ओ भरछुलाहि ताकल गेल तऽ भेट गेल। ओकरा धुरखुर सटाय कऽ ठाढ़ कऽ देलनि। तखन भारक वस्तु सभ सधल। आब गौरीकेँ ननदिक सेहन्ता भेलनि तऽ से सुनू ननदिक कथा। गौरी महादेवसँ एक दिन कहलनि जे सबहक ननदि अबै छै, हमरो सेहन्ता होइए जे ननदि अबितथि। ताहि पर महादेव कहलनि, अहाँ ननदिके भार सहि सकबै? तखन गौरी कहल, एतेक लोक कोना ननदिक भार सहैत अछि, हम किएक नहि सहि सकब? महादेव तुरन्त अपन बहिन आशावरी देवीकेँ बजाओल। आशावरी देवीकेँ पएरमे बेमाय फाटल छलनि। गौरी जे हुनकर पएर धोइ लए गेलखिन तऽ हँसी ठट्ठामे गौरीकेँ ओहीमे छोपा देलखिन। ओहि बीच महादेव आँगन अयलाह। गौरीकेँ ताकल, किन्तु गौरी नहि भेटथिन। गौरी बेमाइक भीतरमे कनैत छलीह। महादेव अपन बहिन आशावरीसँ कहल, अहाँक भाउज कतऽ छथि? ओ कहलनि, हम नहि देखलियनि। महादेव परम चिन्तित भेलाह। आशावरी देवी अपन पएर जोरसँ झाड़ल। गौरी भट्ट दऽ खसली। दुनू प्राणी भभा कऽ हँसऽ लगलाह। एक दिन महादेव बहुत रास माछ आनल। गौरी विन्याससँ माछ बनौलनि। ननदि असावरी देवीकेँ कहलनि जे अहाँ धी सुआसिन छी, पहिले अहाँ खा लिअ तहन हमसभ खायब। ओ माछ खाय लगली। गौरी खण्डक खण्ड माछ हुनका देने जाथि, ओ टपाटप खयने जाथि। एहि तरहेँ आशावरी देवी सभटा माछ खा गेली। बेचारी गौरी लए किछु नहि रहलनि। आब गौरी अक्षा कऽ महादेवसँ कहलनि, आब हिनका विदा कऽ दियौन। एहन ननदिसँ हम बाज अयलहुँ। महादेव हँसय लगलाह आ कहल, हम तऽ पहिनहि मना करैत छलहुँ जे अहाँ ननदिक भार नहि सहि सकब, किन्तु अहीं जिद्द करऽ लगलहुँ। एतबे दिनमे तंग भऽ गेलहुँ। किछु दिन आओर रखियौन, तखन सभ सेहन्ता पुरि जायत। गौरी नेहोरा करऽ लगलै, हम गोर लगै छी, कल जोड़ै छी, जल्दी हिनका विदा कऽ दियौन, नहि तऽ आबी तऽ हमरो खा जेती। महादेव बुझा सुझा कऽ अपन बहिन आशावरी देवीकेँ विदा कयल। आब गौरीके भागिन। महादेवसँ गौरी एक दिन कहलनि जे हे नाथ, सभक भागिन अबैत अछि, मामीसँ हँसी खेल करैत छैक। हमरो तकर बड्ड सेहन्ता होइत अछि। महादेव बिहुँसिते कहलनि, ननदिक सेहन्ता तँ नीक जकाँ पुरि गेल, आब भागिनिक सेहन्ता सेहो पुरि जायत। मुदा हमरा बादमे उलहन नहि देब। गौरी गंगाजल भरय गेलीह। खूब जोरसँ पछबा पुरबा बहय लागल। हुनका अपन कपड़ाक सम्हार नहि रहलनि। कतबो सम्हारथि तैयो आँचर उघरि जानि। गौरी लाजे कठौत होमय लगली। ओ महादेवसँ कहलनि, देखू तँ हमरा ई बसात आब बेनंग कय देलक। महादेव कहलनि, ई बसात पुरबा पछबा अहाँक भागिन छथि। ई लोकनि अहाँक सेहन्ता पुराय रहल छथि। दुनू गोटे मिलि कऽ अहाँक हँसी ठट्ठा आ धूर्तता करैत छथि। हँसि कऽ गौरी कहलनि, ई जहिना अहाँक पार कियो नहि पाबि सकैत अछि, तहिना सरो सम्बन्धी आ बहिन भागिनकेँ कियो पार नहि पाओत। आबहु अपन भागिनकेँ हटाउ। महादेव इशारासँ बसात रोकि देल। आब गौरी छिनारि। एक समयसँ महादेवकेँ गौरी कहलनि जे हे महादेव, अहाँ त्रिलोकीनाथ छी। अहाँ चोरनी आ छिनारिकेँ कोनो चिन्ह किए ने दऽ दै छियै? अहाँ सभ किछु कऽ सकै छी। महादेव कहलनि, हम अहाँक बात मानल, मुदा ककरा कोन चिन्ह देल जाय से अहीं कहू। गौरी कहलनि, छिनारिकेँ सिंह आ चोरनीकेँ नाङरि दियौ। एक दिन गौरीसँ महादेव कहलनि जे आइ हमरा माछ खयबाक इच्छा होइत अछि। अहाँ माछ खुआउ। गौरी माछ लाबऽ गेली। मलहटोलीमे माछ नहि भेटलनि तँ ओ धारक कात विदा भेली। ओतय स्वयं महादेव मछबारक रूपमे माछ मारैत रहथि। गौरी मछबारसँ कहलनि, हौ मछबार, माछ छह? की भाव देबहक? मछबार कहलक, आइ हमरा बेचक नहि अछि। यदि अहाँकेँ माछ लेबाक बड्ड खगता अछि तँ हमर मोनक बात पूरा कऽ दिअ। हम मङनीएमे माछ दऽ देब। ओ कोनो अनुचित बात कहलनि। गौरी असमंजसमे पड़ि गेलीह। माछ कतहु भेटलनि नहि आ महादेवकेँ खाइके माछे इच्छा भेल रहनि। हुनकर इच्छा पुरेबाक प्रयासमे छलीह। एहि बीचमे गौरीक माथपर सिंह उगि गेलनि। ओकरा कतबो झाँपथि ओ बढ़ले जानि। महादेव हँसैत बजलाह, आइ तँ अहाँ देखारि भऽ गेलहुँ। गौरी लजा गेलीह। ओ कहलनि, हे महादेव, अहाँक पार के पाबि सकैत अछि जे ने हमरासँ अहाँ कराबी। आब गौरी चोरनी। एक दिन महादेव हड़बड़ायल अयलाह आ गौरीसँ कहलनि जे हमरा जल्दीसँ भोजन कराउ, बहुत आवश्यक कार्य अछि। ओहि समयमे गौरीकेँ दीर्घ शंका लागि गेल रहनि। कतबो रोकलनि किन्तु नहि रुकलनि। ओ शीघ्र ओहि शंकासँ निवृत्त भऽ ढाकनसँ झाँपि देलनि। महादेव झाँपल वस्तुकेँ देखि गौरीसँ पुछथि जे चोरा कऽ की रखने छी से हमरा कहू। गौरी लाजे कठौत भऽ गेली। ओ की कहितथिन, किछु नहि फुराइन। गौरीकेँ एहि बीचमे बड़ पैघ नाङरि लटकि गेलनि। ओ परेशान भऽ गेली। अन्तमे ओ महादेवकेँ कतेक उचती मिनती कयलनि, हे महादेव, आब अपन भाभट समटू। हम जे किछु अहाँकेँ कहै छी से अहाँ हमरे पर बजारि दै छी। आब हमर लाज रक्षा अहीं करू, हमरा बचाउ। ई भेल दसम दिनक कथा। धन्यवाद।